ई कतऽ गेलै मंगला? एखन तक नहि एलैए। हम तैयार भऽ कऽ बैठल छी, हमर बहिन अबैत हेतै राखी बन्है लए। एहि छौड़ाके पते नहि देखै छियै कतऽ गेलै नहि गेलै। आँय, तैयार करतै, अङ्गनामे जे चीज नहि हइ से व्यवस्था करतै, खाय पियऽवला से सब बनौतै। कते दिनपर हमर बहिन अबै हइ, एहि छौड़ाके कोनो थाहे नहि देखै छियै। कतऽ गेलै कतऽ नहि गेलै, कतऽ रहै हइ नहि रहै हइ, की करै हइ नहि करै हइ, कोनो पता नहि हइ। आँय, कतेक देरसँ बैठल छी, अबैत हेतै आब, जाय घड़ीमे हेतै आबऽवला, लेकिन ई छौड़ाके थाह नहि पता बुझै छी कतऽ हइ नहि हइ। आइए आँय? बाबू जींस शर्ट पहन के ता बैसल है तैयार भऽ के, की बात है? ले, अहाँके नहि पता यऽ? की? बाप रे बाप, आइ एकर बहिन आबे वाला है, रक्षाबंधन है। ओ राखी के दिन है आइ, साल भर पता आबे है। राखी बन्हाबे आबे है? हाँ, आबे है छम छिकनी। आय बाबू, तऽ अपने चलि जेता है ना। अरे मंगला छै। हाँ। सुन। कह ना। देखिए, आब हम जाय वाला नहीं रह गेली, आब हम बूढ़ भेली ने। हाँ। तो हम जाय वाला नहीं रह गेली। तू अपना घर वाली के से कही हमर बहिन अबै है, बुझलियै ने? तऽ बहिन आबे है तऽ बहिन के की कर दिया? अहाँके बहिन के घरवाली के की कहत? घर वाली के कहते हमर बहिन अबै है, ओकरा साया साड़ी ब्लाउज पाँचू टूक कपड़ा चाही। आय हाय हाय। हाँ। कमा के ओकर से धरि गेलै घर में जे पाँचो टूक कपड़ा चाही। उल्टा बाबू। पुल्टा नहीं बाज। अरे दीदी आबै है तऽ की भऽ गेलै, राखी बान्हि लेतै आ चलि जेतै। हाँ। कपड़ा लत्ता कतऽ से देबै? तू जनै छै कि काम काज लगे नहि है तऽ। अरे बहिन अबै है राखी बन्है ला तऽ सोझे बान्हि दे आ चलि जाइ है। आओर कथी, तू कमा के नहि रुपया रखने छ? हाँ। कि जे ओकर विधि विधान होइ है। हाँ, तऽ तू देबा ना, तोरा राखी बांधता तऽ तू दिया, हम सब कतऽ से देबै? वही हम ना। हम देबै। हम हम कतऽ सब दिन तोरा ला कमेलियै कि हम बहिन ला कमेलियै रे? हाँ, तऽ कमा के रखने छ तऽ दिया, हमरा सबके पास पैसा कौड़ी हे, नहि सुन जमा। भाई, अते जे कमा कऽ जमीन जथा दुनियादारी सब तोरा देलियौ कि हम बहिन के देलियै? भगवान, उ सब हम दुनियादारी कुछो छोड़ू। नहीं जानै छी, सबके बाप करे है, सुन। बाल बच्चा रहे है। हाँ। हमरा पास पैसा कौड़ी नहीं है, बहिन है तो अपन कपड़ा दिया, लत्ता दिया, चाहे रुपया पैसा दिया, जे मन करे कतऽ से दिया, लेकिन हम नहीं देबै। सोचि लिअ। सोचि कथी लेलियै। सोचि लेलियै? हम की सोचबै, हमर से जे कहत हमरा से अपने करब। दुनू प्राणी जाइ छै ससुरारि, एकरा हमरा सार के राखी बान्हे ला जेतै हमर कनिया, तऽ जाइ छै हम सब ससुरारि जाय के प्लान ओ बनै छै। ससुरारि बाद में जाइ है। अच्छा। अगर हमरा बहिन के बढ़िया से इज्जत प्रतिष्ठा नहीं भेलो हाँ। तो घर में घुरपारो उठा के छोड़ दो। अरे तोरा जे मन में से कर, हाँ। नहीं तो बुलडोजर के घरे कठाई दिया। हाँ। चल लेट भर ले हमरा ससुरारि। हमर भाई ये तऽ हम अपन भाई के हाँ। राखी नहि बान्हब आ एकरा के तऽ चल न गे कि हमारे भैया के राखी बनवाए, बहुत हमरा मन खुश है। हाँ तो चल ना, तैयार तो गोरे आ तू गोरे। हमरा भतीजा के बांध दी ना। हाँ चल। बड मन खुश हो। आ भैया। आ एले। हाँ, गोर नीक रह, लागै नीक रह, छियौ। नीक रह। आ खुश रह। असगरे छहु? हाँ, अकेले छियौ। आ कनिया कहाँ गेला? कनिया अंगना में नहीं देखली है। अगना हम कहाँ गेले? अभी तऽ ओ हम अखन छियौ। इम्हरे से अबिते छी? हाँ। अच्छा, अंगने में हो सब? भैया घर पर है। हाँ हाँ, भैयो हो भौजियो हो, सब अंगने में हो। आँय, अच्छा ठीक छै भैया, राखी ललिया, कनी थाली सजा के हाँ, लबै हाँ, छियै। आ जा। तू तू बैठ त पर कहीं नहि जइहा, पहिले हमरा से राखी बनवा लिहा, तकर बाद कहू। हाँ हाँ, हम कतौ नहीं जाए। आबू आबू आबू। चले राखी। जा जा जा, कनिया कहाँ जाइ छै? बौआ कहाँ जाइ छै? गोर लगै छी, आ गेलही? हाँ, खुशी रह, खुशी। दिमाग के दही करे ले। बुझही बुझही, हम कहले गोर आइ गे, लागलियै। हर साल जरूरी है रक्षाबंधन में आवे के। गोर लागै छी। निके रह भुटिया दे, निके रह। हर साल जरूरी है के तोरा रक्षाबंधन में आवे के? आँय? सबटा बात हम जानै छियै कि साड़ी के लोभे चलि आबै छै भाई के राखी बान्है ले। आँय? हम नहि जानै छियै एक नंबर के लोभी छा तू, लेकिन हम सब अखन घर पर नहि रहबै, जाइ छियै ससुरारि। रे, हम तऽ एतने मनबै छी जे भगवान हमर नैहरा ससुरा के हलहल फुलहल रह के, हमर भाई भतीजा आबाद रहे। तू साड़ी के बीच में किया लो आबै छै ना, बात? अहाँके देखिए। बहिन पर चट्टी यऽ, ठीक यऽ, बहाना से आबै यऽ जे राखी बहिन है बान्है कि हमर लए। दीदी लगतै, फुआ लगतै। फुआ लागत? हाँ। की कहब, एकर चक्कर में तऽ हमर दिमागो सठिया गेल यऽ। कनिया एना पर किया चट्टी यऽ सोचै फुआ छियै? बुझी अहाँके। बुझी, कनिया के तू नहि सिखबै छी कोनो कथी रंग के एकरा बात? सिखा? हमर कनिया तऽ ठीके कहि रहल है। बुझै, एना सुनू तऽ। जखने रुपया लैके मन हेतै, नहि हेतै तऽ एक बोरा चाउर धऽ लेतै, नहि तऽ एक बोरा गहूम धऽ लेतै। लोभे आबे है, लालच करे ले आबे है। अरे तऽ हमर नहीं रहे तऽ एतनो ने हमर हक बनतै रे। हाँ तऽ या ना भाई के राखी बांध, जे मन करे से कर। हमरा सबके पास टाइम नहीं। हाँ, हमहूँ जाइ छी अपन भाय के राखी बान्है लए। एना एना नहि करी, हम राखी बान्हि दै छियै भैया के, तब अहाँ सब जायब। अपनो चल आबे आ एगो के संगमे उठेने आबे। अरे सुनू ना, एगो प्लेट दिअ ने, हम आँय? राखी लेलियै, मिठाई लेलियै सब। दूर जाउ, जे करे के यऽ अपने करू, हमरा ओते टाइम नहि यऽ अपन हमरा। अरे जो ना अंदर में जे करे को से कऽ के आना। जी माँ का जल्दी कर, हम सब जेबे का निकालबै कल, लेकिन ज्यादा देर ठहरे नहीं। अच्छा ठीक हो, ठीक हो। सब एकर चालि हम बुझै छी मोटकी की, हर साल के एकर आदत है, जहिया याद कुछ ने कुछ बोरा में कस के लऽ के चलि जाए। लोभी है एक नंबर के। ए, बाप रे बाप, ई बतबू तऽ। आ उ तऽ ओकर बेटियो जे भुटिया है, उहो सी नंबर के गुंडी है का चोरनी है। देखियो ना, अपनो चलावे, अपन बेटियो के ले आवे, ताकि दोनों को कपड़ा मिले, भरि थार के खाय ले मिले है। आँय, ओते नहीं हमरा पास ओतऽ फुर्सत है। इंतजार करैत हेतै अहाँके माय आ बाबू। आँय, कते मेहमान अखन तक नहि एलै, मांस मछली सब बना के रखने होतै, खीर ई पूरी सब बना घोचिया के के रखने अभी होतै। आवे के जरूरी आ रहे। देखियो, बिलाइ नहि तऽ रास्ता काटि देलकै। गे की भेलो, निकलली ही? आँय, इहो तऽ तैं निकल, हमरा सब लेट भऽ रहल है। अहाँके बाप। ये ला बहिन, बुझला हा, सबटा उठा के दऽ दिया मोटा चोटा बहिन अरे। के, दऽ दिया बहिन के। हमर बहिन एलै तऽ तो जे दुनू प्राणी भागल जाइ छी हाँ। से किया से कथी कह? करिए? भागल तो कतऽ बहिन के जाइ? आरती उतारिया की? आँय, आँय? आरती ने उतारबही तऽ ओ अकेले रहतै, ओकरा के खियौतै तू पियौतै? किया बा बना के खाना पीना नहीं बनेलिए? हम हाँ। हमर सबके खाना पीना हमर ससुरारे में बनल है। और की? ससुराल में बनल हो? हाँ, हमरा ओते बनल है खाना पीना। मन बढ़ि गेलौ। भए गेल। आगे चुनमुनिया सब दाइ, बहिन। तू मंगला के बांध दही हमर भतीजा के, हम भैया के बांधै छी। बाप रे भैया? बाप, आब राखी बान्हबै तब जेबै। चलू ने अपना आरके। अरे चलै छियै काल करे दियौ ने एकरा सबके रक्षाबंधन बनबै। इन्ने रह दा। भैया मेरे राखी को बंधन को निभाना, भैया मेरे राखी को दिन न भुलाना, भैया मेरे राखी को बंधन को निभाना। गदैया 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 गदैया, हम साल भर से हम पैरा जोहत रहै छी जे आब रक्षाबंधन होतै, पकड़ दाय, आब रक्षाबंधन होतै, हम भैया के राखी बांधब, राखी बांधब। भैया जल्दी बांध ना, जो ना कते देर से हाँ, अथी बौआ। करै छै। आँय, हम बहुते राखी खुश बांध। छियै आइ। जेना बुझे एकटा एकरे केना भाय नहि है, खुश ई एकटा रहबही? बहिन। ई घोचिया पता नहीं अभी आवे के एकरा अथी देखियौ, भऽ गेलैया। देखा भैया, बड़ कनिया चट्टी चाटे ला चल आवे है। केहन केहन बात बजै है कनिया, हम के तू राखी बान्ह ने, कनिया बजै है ने? हाँ। अखन तोहर भाई हौ ने जिंदा? आ ना बौआ, राखी आँय। बांध छै। एते अथी हमरा है नहि ना, बन्हाबे के है। भाइयो के लऽ के जाओ एतऽ से। भाई हम हौ सब ने दुनू तोरा, प्राणी रहब। कोनो चीज के दिक्कत नहीं रहतौ आ कोनो चीज के दिक्कत नहीं रहत देबो। कनिया के केला से की हेतै, कर ने दही। हाँ, हाँ, अरे हाँ, छोड़ा, हाँ। मंगला के, मंगला के केला ले से ना के की जल्दी हेतै? बान्ह ना, राखी बान्हबै किछु तऽ नहि जल्दी हेतै, बान्ह। हम छी ने। से तऽ ठीके कहलऽ बान्हि दे बौआ। तोरा लेकिन ऐसन पाइ भाई कौड़ी नहि सबके हमरा दै, पास एकोटा जे सात देबो। घर दुश्मनो के दै तोरा ऐसन आँय। भाई। ले जल्दी बांध। बान्हि दही धर दाइ। मंगलो के। जल्दी देखी लियौ तऽ- ना हमर भाय। हम तऽ इएह मनबै छी भैया जे हमर भाई भतीजा आबाद रहे, बम बम रहे, हमर नहिरा ससुरा सब हल हल फुलहल रहे। ठीक हो। जे हम सब आब जाइ छौ, हमरा लेट भऽ रहल है, बुझली? अरे तोरा सब पर जल्दी देखी बान्ह। तऽ केना की करबै, हमरा ससुराल जाय के लेट भऽ रहल है ने। बैठ तें ने दुआरे। जाही, बैठ जाही ने तो। अरे तू सब तऽ हमेशा आबिते अहाँ जाते सब रहबी। खुश भए के बान्है लेकिन- छियै राखी? नहि। मुँह के टेढ़ करै छियै, घोकचाबै छियै। बान्ह तू जल्दी बान्ह। बान्ह ना, तोरा भौजी से की हुआ हमर वाला नहीं हौ? रहै ने तऽ बान्ह हम ने तो। जाइते रहबै, बुझलियै? हमर अबर जात लगले रहतै, बुझलियै? अहाँ जब किया तक एबै? जब अपन भाइये के लए जाओ एतऽ हम के भाई के खतम। केला लऽ जेबै, हमर भाई चुप ना, शांत रहू ना। जब हम बजै छियै तऽ अहाँ सब झाँइ झाँइ कऽ छै। जतऽ दूटा मौगी रहता, कुत्ता नहि तऽ झगड़ा, कुत्ता नहि काँव काँव करे लागे। ले 20 रुपया ले, 10 रुपया माय लऽ ले तऽ 10 रुपया बेटी लऽ लिअ। ले, हाँ, पकड़। लियौ। नहीं बाबा, तू ही राख ले। ले ना। बाबा ने कम जतौ, राख ले। अरे सही में राखि ने लियौ, किया दै छियै? ओ थोड़ी पानी लगतै ना बच्चा के ना। ले रख ला भैया। ले ना, ले ना, 20 रुपया ले। सुन ना। पकड़, रख ला ना। 10 रुपया माय के दऽ दे, 10 रुपया तू लऽ ले, चल। तू ही चल, राख ले, ले हे, बहू के मिठाई कीन के दऽ दिया तब दे देतै राखी किया बान्हबऽ। ने, जो जो। लऽ के ने जेबै, स्वीट होम से मिठाई लऽ के जेबै। जो दोसर ना। खाली हाथे थोड़ी जेबै। जो। चल बे, चल। चलू चलू जल्दी। देखी हमर बहिन खाइ है खाली कि है, भुखले चल रहै। जाइए, जो, जो। रुकिए नहीं। एतऽ गोरसिया पसर के नहि गुब्दी मारि के घर में बैसल रहे, पलंग के छेकने रहिए। सुनियो ना, बना के खा के तब चलि जाब, आ बेसी कस कुस के बोरा में ना लऽ के जेब। हाँ। हमर नापल जोखल सामान सब रखल चल है। चल, लेट आ भऽ जा ना, बाप के किनल ह एहि घर में आय। भैया, कहलकै हम सासुर से आबै छी कते खुश से जे हम नैहर जाइ छी, एतऽ आबै छी तऽ हमरा मान सम्मान नहि होइए भैया। गे बहिन, तो नहीं कान, अखन तोहर भैया हौ ने एले ग। आब राखी बान्हि देले, अगना चल, नीकसँ खाना पीना, तरुआ भरुआ तरकारी जे खाके हो, दूध दही जे खाके हो, पनीरे खेबे अखन आनि दै छियौ, बनो शानसँ खो पी, 2 दिन रह आ तब जइहे। ओ तऽ गेलै, सरबा चलि गेलै। से तऽ ठीके कहला भैया, जब बुझले? से हमर माय बाबू मरलै तब से तू हमरा कमी नहीं होए दिला, जे हमर माय बाप नहीं है दुनिया में, सबटा तू ही बन गेला, माय बाप सब तू ही बन गेला। तोरा- एहि लऽ कऽ तोहर मुँह माया हमरा नहीं छूटैए, तऽ हम नैहर के याद कर लै छी जे हमर भैया से। जते तोरा मतारि कदर करै छलौ तते करै छियौ, जते बाप करै छलौ तते करै छियौ। आइ दिक्कत नहि हुआ दै छौ, चल अगना चल, आ तोरा हम पायल बना कऽ देबौ, तब जइहे रक्षाबंधन में। चल देखै छियै एकरा सब पुते कथी हेतै, अखन भाय हौ ने, चल अगना।